टुडे न्यूज के साथ में मैजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। कोरोना से 2 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय पुष्टि केने मुख्य प्रशंसा। नेपाल में कोरोना संक्रमित भ क मृत्यु भेल सबक संख्या 2 पुगल अछि। बाँके स्थित नरैनापुर क्वारेंटाइन में मृत्यु भेल युवा के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल पुष्टि भेल संगे नेपाल में कोरोना के कारण से मृत्यु भेलक संख्या 2 पुगल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा जानकारी देने छथि। देवकोटा बाँके के मृतक युवा सेहो कोरोना पॉजिटिव रिपोर्ट आयल जानकारी देलनि। भारत से भाई का आयल युवा के क्वारेंटाइन में राखल गेल छल। नरैनापुर में रहल 2 क्वारेंटाइन में 8 गोटे के कोरोना रिपोर्ट पॉजिटिव देखल गेल अछि। क्वारेंटाइन में 150 से बेसी गोटे रहल अछि त प्रवक्ता देवकोटा हाल धरि पीसीआर से 28,660 आर आरडीटी विधि से 66,779 के कोरोना जांच केने प्रवक्ता देवकोटा के कहब रहल अछि। बाँकेको नरैनापुर 5 बाँकेका 25 वर्षका पुरुष जो क्वारेन्टाइनमा बस्नुभएको थियो, वैशाख 30 गते इन्डियाबाट भारतबाट आएको हिस्ट्री छ। गए राति स्वास्थ्यमा समस्या भयो, ज्वरो, झाडा पखाला लगायतका समस्याहरू, र आज बिहान 6:40 उहाँको निधन भएको छ क्वारेन्टाइनमा। र उहाँको स्वाब लिएको थियो, उहाँको स्वाबको परीक्षणको रिपोर्ट पोजिटिभ आएको छ। यो यसबारे थप विवरणहरू आउन बाँकी छ। अहिलेलाई अब हाम्रो देशमा 2 वटा निधन जो पोजिटिभ कोरोना कोभिड-19 को पीसीआर पोजिटिभ भएको, पीसीआर विधिबाट गरिएका परीक्षणहरूको संख्या आजसम्म 28,160 पुगेको छ। त्यसैगरी आरडीटी विधिबाट गरिएका परीक्षणहरूको संख्या 67,769 पुगेको छ। गत 24 घण्टामा 1,469 पीसीआर विधिबाट, त्यसैगरी 2,020 आरडीटी विधिबाट थप परीक्षणहरू भएका छन्। प्रादेशिक विवरण हामीलाई प्राप्त भएको छ आरडीटी विधिबाट गरिएका परीक्षणहरूको। उक्त परीक्षणहरूमा प्रदेश नम्बर 1 मा 9,186, प्रदेश नम्बर 2 मा 6,000, बागमती प्रदेशमा 11,257, गण्डकी प्रदेशमा 6,932, त्यसैगरी प्रदेश नम्बर 5 मा 8,751, कर्णाली प्रदेशमा 7,372 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 18,271 वटा आरडीटी विधिबाट गरिएका परीक्षणहरूको संख्या पुगेको छ। संक्रमित व्यक्तिहरूको विवरण दिन चाहन्छु। कुल संक्रमितको संख्या 291 छ, जसमध्ये पुरुष 236 जना र महिला 55 जना रहनुभएको छ। हालसम्म निको भएर घर फर्किएका व्यक्तिहरूको संख्या 36 छ। संक्रमित जिल्लाहरू 28, प्रदेश नम्बर 1 मा 36 जना, प्रदेश नम्बर 2 मा 121 जना, बागमती प्रदेशमा 17, 1 को मृत्यु, र गण्डकी प्रदेशमा 3, प्रदेश नम्बर 5 मा 109 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 5 जना गरी कुल 291 जना हालसम्म संक्रमितको संख्या रहेको छ। आइसोलेशन में 346 गोटे तहिना रेड जोन में 382 गोटे रहल जानकारी सेहो देने छथि। प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम के धनुष सागर पोखर में रवि के सवेर में एक गोटे अज्ञात पुरुष के लाश पानी में छतला रहल अवस्था में भेटल अछि। मृतक के पहचान होबऽ नहीं सकल अछि त लाश के पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल में राखल गेल तहिना घटना में थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के संसदीय दलक उपनेता सुभाष चंद्र नेमांग नीति तथा कार्यक्रम कोरोना केंद्रित आ वर्तमान समस्या के संबोधन करैत में केंद्रित भेल जिकिर केने छथि। प्रतिनिधि सभा के आइ बैसल बैसार में आगामी आर्थिक वर्ष के नीति तथा कार्यक्रम ऊपर के छलफलक क्रम में ओ नीति तथा कार्यक्रम के बचाव करैत कार्यक्रम सब विषय के समेटने सफल भेल जिकिर केने छथि। वर्तमान संकट संबंध में नीति निर्माण आगा सेहो विभिन्न चरण में छलफल भेल आ वएह अनुसार नीति कार्यक्रम आयल हुनकर कहब रहल अछि। कोरोना प्रभाव के संबोधन कर सरकार काज कर रहल कहैत ओ विगत के संदर्भ में सेहो समेटने कतेक बात सबके नीति में समेटने कारण विस्तृत देखल गेल कहैत जानकारी करौने छथि। या सदन में भेल दल सभक एकताबद्ध आ विगत में संविधान जारी भ आइ के अवस्था धरि आयल प्रसंग उल्लेख करैत उपनेता नेवांग वएहक बाद उठल किछु मांग आ जवाब के सेहो छलफल करैत निष्कर्ष में पुग धारणा व्यक्त केने छथि। आधारशिलाहरू तयार गर्दै विगतका प्रयासहरूलाई निरन्तरता दिँदै विकास गर्दै अगाडि बढिरहँदा हामीले भन्यौँ अब निरोगी नेपाल निर्माण गर्नुपर्छ, निरोगी नेपालको निर्माण हुन्छ। हामीले त्यो आधारको बारेमा हाम्रो नीति तथा कार्यक्रममा चर्चा गऱ्यौँ। यसको बारेमा छलफल गरेर हामी एउटा निष्कर्षमा पुग्नुपर्छ। निरोगी नेपाल निर्माण गर्ने हाम्रो एउटा प्रतिबद्धता यो बुँदा नम्बर 43 मा यसको उल्लेख छ। यो धेरै महत्त्वपूर्ण छ। यो सबै कुरा कोरोनाले पारिराखेको जुन तैना सरकार के नीति तथा कार्यक्रम ऊपर संशोधन प्रस्ताव पेश करत कांग्रेस के सांसद डॉक्टर मिनेन्द्र रिजाल सरकार कोरोना के समस्या देखा अपन गलती नुकाब रहल आरोप लगौलक अछि। रिजाल 19% मात्र राष्ट्रीय गौरव के आयोजना में खर्च भेल कहैत निजगढ़ विमानस्थल आ पशुपति क्षेत्र विकास कोष में 1 रुपया खर्च नहीं केने आरोप लगौलथि। प्रधानमन्त्री ज्ञानी बन्नुस्, प्रधानमन्त्री नेपाली जनताका लागि ज्ञानी बन्नुस्। त्यही ज्ञानी बन्नुहुन्छ भन्ने आशाले तपाईलाई जनताले मत दिएर त्यो ठाउँमा पुर्याएको हो। त्यो जनताको विवेकको अपमान नगर्नुस्। त्यो जनताको विवेकको अपमान नगर्नका लागि आजको दिनमा हामी, मैले फेरि पनि दोहोऱ्याएर भन्छु, खाली कागज लिएर बसौँ, हिजोका योजनाहरू सबै बिर्सौँ, सुरुवात गरौँ। आजको दिनमा के गर्नुपर्छ, उद्धारका लागि के गर्ने, राहत पुर्याउनका लागि के गर्ने, विदेशमा बसेका नागरिकलाई सुरक्षित रूपमा लिएर आउन के गर्ने, कोरोनाको सङ्क्रमण परेका मानिसको स्वास्थ्य उपचार कसरी गर्ने, अहिले दुःखमा बसेको कृषिको क्षेत्रलाई कसरी राहत दिने, पर्यटनको क्षेत्रलाई कसरी राहत दिने, वित्तीय क्षेत्र। तैना जनता समाजवादी पार्टी के नेता राजेंद्र महतो सरकार सीमा रक्षा असफल भेल आ सरकार असफल नालायक अपराधी भेल आरोप समेत लगेलक अछि। व्यवस्था छ त्यसबाट जोगिने काम के गर्यो? उद्योगपति व्यापारी जो पूरा अब संकटमा परेको त्यसको लागि के गर्यो? यो चाहिँ विदेशमा रहेका हाम्रा नेपाली दाजुभाइ दिदीबहिनीहरू देश फर्किन खोजेको छ, के गर्यो? भारतमा त्यत्रो लाखौँ लाख के अरे रोजगार गरिरहेको मान्छे आफ्नो भूमिमा फर्किन चाहन्छ, के गर्यो सरकारले? यस्तो चाहिँ बकमफुस चाहिँ नारा दिएर चाहिँ यो चाहिँ यो चाहिँ यो चाहिँ जनताको रक्षा हुने हो र? न्याय अपराध मुक्त यस्ता कुरा गरेछ, खोइ त यही हो सुशासन। निर्मला पन्तको पटक बैसार में सत्तारूढ़ दलक सांसद सब नीति तथा कार्यक्रम के बचाव केने अछि त विपक्षी दलक नेता कार्यक्रम के नीक जकाँ आलोचना केने छल। प्रतिनिधि सभा में आर्थिक वर्ष 2077-78 के लेल नेपाल सरकार के नीति तथा कार्यक्रम ऊपर के छलफल रवि दिन से शुरू भेल अछि। छलफल के क्रम में उठल सवाल के सोम दिन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली जवाब देब तय सेहो कयल गेल अछि। रौतहट में आइ सबेर पहचान भेल 10 गोटे कोरोना संक्रमित भारत से आयल खुलासा भेल अछि। जिला में 10 गोटे थपायल संगे मुल्क में संक्रमित के संख्या 251 पुगल अछि। संक्रमित सब किछ दिन आगा भारत के मुंबई आ गुजरात लगायत के ठाम से आयल प्रमुख जिला अधिकारी वासुदेव घिमिरे जानकारी देने छथि। प्रमुख जिला अधिकारी घिमिरे के अनुसार भारत से आयल लगिते ओ सब के सीधा क्वारेंटाइन में राखल गेल छल। क्वारेंटाइन में रहल ओ सब के गत शुक्र दिन स्वास्थ्य के नमूना संकलन क परीक्षण के लेल राष्ट्रीय जन स्वास्थ्य प्रयोगशाला टेकू पठाओल गेल अछि त कोरोना संक्रमण भेल पुष्टि के बाद सबके इलाजक लेल वीरगंज लऽ जाओल गेल अछि। 10 गोटे थपायल बाद रौतहट में कोरोना संक्रमित के संख्या 13 पुगल अछि। जिला के इसनाथ, वृंदावन आ देवाही गोनाही नगरपालिका में संक्रमित भेटल छल। स्वास्थ्य मंत्रालय के सह प्रवक्ता डॉक्टर सुनील कुमार अधिकारी आइ सबेर नया 10 गोटे में कोरोना पुष्टि भेल जानकारी करौने छल त मंत्रालय जारी केने प्रेस विज्ञप्ति में रौतहट के राजपुर नगरपालिका फरहदवा वार्ड नंबर 9 निवासी 18 वर्षक, 22 वर्षक, 36 वर्षक, 39 वर्षक तहिना एक गोटे आरो 39 वर्षक आ 42 वर्षक तहिना 48 वर्षक पुरुष सब रहल आ जिला के इसनाथ नगरपालिका वार्ड नंबर 3 आ 5 के निवासी 28 वर्षक, 30 वर्षक आ 33 वर्षक पुरुष सब कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल छथि। टुडे समाचार में छोट छिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपीसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपीसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आयल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिङ्गर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। नगरपालिका 11 और हवा में एक किशोरी बलात्कार के आरोप में प्रहरी एक गोटे के हिरासत में लेलक अछि। और हवा रहनिहार 24 वर्षक राम तीरथ यादव के सैन के गणेशपुर प्रहरी हिरासत में लेने अछि। यादव अपने गांव के 15 वर्षक किशोरी के बलात्कार केने प्रहरी जानकारी देलनि त गत शुक्र के रात यादव किशोरी के घरे में बजा कर बलात्कार केने इलाका प्रहरी कार्यालय गणेशपुर के प्रहरी निरीक्षक मधु नेपाल जानकारी देने छथि। भारत सरकार 30,000 व्यक्ति के जांच करबाक क्षमता भेल पीसीआर टेस्ट किट नेपाल सरकार के उपहार देलक अछि। नेपालक लेल भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल के पीसीआर टेस्ट किट आइ प्रदान केने छलथि। दूतावासक अनुसार ओ किट सब माई लैब में उत्पादन कयल गेल अछि। भारतीय जनता के तरफ से नेपाली जनता के लेल उपहार स्वरूप प्रदान कयल गेल टेस्ट किट सब के सहयोग से नेपालक स्वास्थ्य कर्मी सब 30,000 व्यक्ति के पीसीआर टेस्ट कर सकत दूतावास के विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल छल। ऐसा आगा गत बैसाख 10 गते राजदूत क्वात्रा नेपाल सरकार के 23 टन दवाई हस्तांतरण सेहो केने छल। दवाई आ किट के हस्तांतरण से कोविड-19 महामारी आयल साझा चुनौती विरुद्ध तैयार रह सामना कर तथा एक साथ लड़ देश के नेता एवं जनतावादी बीच जारी सहकार्य के दर्शक भारतीय दूतावास जनौने छथि। दूतावास के विज्ञप्ति में लिखल अछि 2076 चैत 2 गते भारतक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सार्क राष्ट्रक नेता सब संग वीडियो कॉन्फ्रेंस कर ई पहल कदमी के शुरुआत केने छल। भारत सरकार ई चुनौती के घड़ी में नेपाल सरकार स्वास्थ्य कर्मी तथा नेपाली जनता संग ऐक्यबद्ध भेल जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। इजरायल स्थित चीनिया राजदूत दुबई राजधानी तेल अवीव के हेजिला उपनगर में रहल अपन आवास गृह में मृत अवस्था में भेटल अछि। 58 वर्षक ओ अपन बिछान में मृत भेटल मुदा मृत्यु के कारण खुलल नहीं सकल इजरायल के संचार माध्यम सब जानकारी देलक अछि। यूक्रेन में चीनिया दूत के रूप में काज केने ओ गत फरवरी महीना में राजदूत नियुक्त भेल छल। बेस त टुडे समाचार अभी के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगছি। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।